किछो करै छी तऽ मुँह हेरैत रहै छी कि कखनो मीठ बोली बात से तऽ हमरा नहि की बात आ माथ पर ले। की बात ले ना माथ पर कर ले। काफी ला आ जो नहीं आ जो हम नैहर किया जाब नैहर किया जाब जेबही किया एहिठाम रहि कऽ की करबी किया जाउ नैहर कथी लए हाँ पाइ अनै लए हम्म, बाप जे गछने छलहुँ बियाहमे हँ। से पाइ अनै लए आँय कते दिन बर्दाश्त करब कते दिन सब पाइ दैए देलक 30,000 रुपैआ बाकी है तऽ ओहो आब कहलकै ये किस्ती पूरै छै तऽ उठेबै तऽ दऽ देबै आब सब दिन एकेटा भजन करब तब ओहो वाला छै 30 महीना बाद आँय 30 महीना बाद कि 30 साल बाद आ यहाँ के कर्जा खेने है जेना उछबै छी ओकरा हैं जहिया कर्जा मांगब ए, तहिया दे चुप। कर्जा खेने रहितो ने तोहर बाप हाँ तऽ बर्दाश्त कऽ लेतियो ई कम से कम कहिते ने जे तोहर बाप कर्ज खोर छौ किया हमर बाप जमाए कर्जा से लेलको जखन हम लै छी मांगने तखन नहि दऽ दै छलियो छी। अपने कहलको बाप तोहर कहबै का जे छौ गाम के हाँ मोछ टरका के जे चलै छौ पूरा गाम में अहीं जकाँ देह चोरबा हैं? छी मुँह चोरबा छी तोहर बाप। चोरबा छीन रहा अच्छा। गे मोछ पर ताव दे के नहीं चलते चोरबा छीन रहा छी यहाँ जकाँ अरे एना के मोछ मोछ पर ताव दै छौ देतै नहि। पंचायती करै छौ जे देलको पाइ ने तकरे इज्जत दिस। वाला छी तै हाँ। मोछ पर सब इज्जत दे देतै छौ, मोछ बड़ा पर बाप ताव रे। सब मोछ पर ताव ए, दे देतै इज्जत तऽ देख लेलियो 30,000 रुपया में देखार चिन्हार भऽ गेलो हाँ, तऽ सकल ओ नहि तऽ छै तऽ देबे गनीमत करतौ। ओ तऽ गनीमत मनाही जे जमाए भऽ कऽ नहि जाइ छी गुहा गिंजन करऽ के लेल जँ जाकऽ गुहा गिंजन करबो ने तऽ जे हो इज्जत छौ ने पगड़ी बापके सबटा चलि जेतौ तऽ किया हमरा बेरी बेरी कहै छी जाय ला मोच वाला छी ताव वाला छी तऽ चलि जेती ने अपने ए तोरा बाप के ई पगड़ी कहियो जे डर होइया नहि। जाय तऽ बूढ़ा एक तऽ बूढ़ छी ऊपर से खचकार धोती लहगा जाय तऽ चलि आय मोच हाँ, तऽ नीचा बूढ़- केने यदि तोरा बाप के नजर में हम बूढ़ छियो आ तोरा नजर में हाँ। तऽ बुढ़वा संगे बियाह नहि करितो तऽ भऽ गेलै तऽ छियै ने बुढ़बा पर कऽ देलको उड़ैत नहि बुढ़वा गेलियै संगे उड़ैत नहि गेलियै लेकिन बुढ़बा माथ पर चढ़ के मुती तऽ मुथू नहि देबै गई जखन जेबो ने हाँ तऽ सबसे पहिने तोहर बापे लोटा में पानि लऽ के गोरो लागलै छौ तोरा लेकिन हम पीछे में नहि बाँसो जेबो धकेल दै छौ। हम नहि जेबो नहि आ जेबै हम मांगने नहि छलियो तऽ जाउ बुझली ने? लाल बटुआ सिवा ले लाल बटुआ हाँ 30,000 रुपया के बात छी ने अच्छा जहिया होती तहिया देबे कर लाल बटुआ में आ ओना नहि देतौ बिना लाल बटुआ के जहिया होती तहिया देते बिना लाल बटुआ के नहि देतौ अखन नहि छै नहि देते नहि सब दिन देतौ। एकेटा बात ओकरा फोन कऽ कऽ के की हमरा कही? ई बुझाइए हाँ। जे तू कहीं अपना बाप के तऽ नहि सिखबै छी जकरा जे सोचऽ के जी सोचो हैं सब दिन एके फोन करही फोन करही भोरे उठत तऽ साँझमे जायत तऽ फोन करही फोन करही एकेटा बात ओकरा सब दिन की कहियै आँय डरे जे पहिले एक बेरमे फोन उठबै छलै से आब चारि बेरमे उठबै छै जे अच्छा। पाइए दुआरे फोन करै छै तऽ एक बेर कहिए देने छी कि तऽ पाइ हम खोज जे कऽ दे फोन करबो तऽ खानदाने से उपटा लगबो तऽ अहाँके छोड़ हाँ, देत खान- अहाँ खानदानके उकेटबै ए, बेसी तऽ मुँह तोड़ि देबो बेसी तरू ने तरू तोड़ि ने देबो ताहिसँ पाइ नहि हाँ। 30,000 रुपैआ घंटा भेटत अहाँके देतो तऽ मरला हा मरला हा नाना ले दादा लेब जे तऽ छौ ककरो ने कहबै नहि मरला हा दादा लेब तऽ से ककरो देतौ। कहबै नहि 30,000 रुपैआ छिलक हँ आइ दै छी पाहुन काल्हि दै छी पाहुन या भेज दै छी हँ कुत्ता के तऽ सब घरबैया रोटी या देखा दै जमीन छी कोनो बिकाइए या गाछी बिकाइए या बरद बिकाइए नहि छलो हँ ने तऽ 5-6 साल बैठा कऽ घरमे रखितौ बुझली आ जब रुपैआ बेसी भऽ जेतौ तब बियाह करितौ कुमारे मरि हँ, जैतियै तऽ जेना। जेना होइ छलै जे नहि बेटी कहै हमर छी। उड़ल जाइए तऽ बुढ़बे सङ्गे करा नहि देलकै कहै छै फालतू नहि बाजू नहि तऽ बिसरि जायब कि बुढ़बा सएह छी हमर ए बुझली कहलियौ देखै छी मार, आँय देखै छी ने मार ने जहिया मार कहै छी नाक से ऊपर पानी जेतौ तहिया हम सरका भऽ लगबू हमहूँ बिसरि जेबू जे हमर सएह छै सर दुआरे देव रे एते लड़ाई मुँह करला पचका देबो, एको देह मे बार काबू लए छौ तऽ। कमाय लए तऽ काबू नहि छै कमाने नहि रहतै 30,000 रुपैआ आँय, बरफ अच्छा। बेचै छी सेहो कमाइ छी सोनपापड़ी बेचै छी सेहो कमाइ छी हाँ, तऽ इहो आ कहि दे ने। एहन एहन देह मे इहो ढंग कह नहि ना। छौ हाँ। आँय, एगो बाबा ए। सिर भऽ गेल छौ जे देखै धोती मे खून लगेने घुमै हाँ तऽ सुन ने इहो कही ना हाँ आ कि बूढ़ नहि छै जवान छै तऽ दोसर बियाह कऽ ने ले ओ हमर मैटर छै आँय? समय अति तऽ कहिए लेब कऽ ले ना हमहूँ कहिए कऽ लेब। लेब दोसर बियाह सएह पूछे ने बह पर ले पावे गई बियाह करे। हम तऽ बियाह करै ला नहि चाहै छली बुझली हाँ बियाह होइते नहि लेकिन छलौ जे तऽ हमर करबे बियाह नहि। करै ला तोरा गळा मे बान्हि देलक बियाह होइते नहि रहौ हाँ बियाह नहि हमरा होइ एहन बह भेटतौ तोरा ए नहि हम कहै किछु छी। नहि बुझै छियौ हाँ तू बाप के बेटी छी ने हाँ हैं हाँ आ बाप से गप होइ छौ ने हाँ घरमे किछु होइ छै तऽ भरता फोन कए कऽ कहै छै बाबू हमरा एना होइया। हाँ, तऽ कहबै नहि तऽ की कनि भैया के पठा दहक, कहबै नहि कनि तऽ की? सैया के पठा कहबै दहक। नहि तऽ की, कहबै नहि तऽ की? तोमर भाई तऽ कन्हा देबै उहे अतौ कि उहे सब अतौ? बाप छौ तऽ एक बेर कही ने गे। हम किया हमरा कहियै? सामने- बेरी बेरी हम नहि कहबै। अरे हमरा सामने में फोन, हम किया कहबै? फोन कर हमरा सामने में, तखन बुझबो। तोरा ही मत ले ना। हम भोरे ले फोन ना। करने छलियै। हम बेरी बेरी किया फोन करू? तू करही ने बुढ़वा, तो करही ने फोन। हम करियो? हाँ। हम तऽ जहिया करबो ते पूरा खानदान के उकेट देबो। उकेटी हम चाहै छी कि देबो। तू एक के बच्चा छै तऽ तू कऽ के उकेट। अकरा सबके चक्कर में नीनो नहीं होइत आ रहै। तोरा उठौला हरदम झगड़ा लड़ाई। आ देख, चारि झाड़ू मारबै तऽ भोर, मारबै तऽ चारि झाड़ू साँझ में। दुनिया 10 झाड़ू मारा ना तो अपना घर वाली के ओहिमे हम लोग कुछ कर नहीं कर। है तऽ तोरा मारियौ, तोरा मारियौ 10 क्या झाड़ू। क्या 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 क्या, नींद नहीं होइ छल। नींद नहि होइ छौ। हरदम झगड़ा लड़ाई नहि करैत। नींद होइ छौ तऽ नींद के दवाई खा के सुति रह, बुझली ना? तोरा कारण हम नींद के दवाई खा लै छी। आ कथी लए झगड़ा रोज करै छौ हमरा बता भाई, हल्ले कऽ दै छियै, टेंशन नहि दू। की भेला? ए तोरा जे बियाह भेलो, बाप जे बियाह केलको। हम कथी केलियै तोरा? सुन जे कहै छियौ। हाँ। तऽ दान दहेज वाला जते बात भेल छलै से रुपैआ पैसा देलकौ ने? हाँ, पूरा देलक। देलकौ ने? हाँ। आ यदि नहि देने रहितौ तऽ तगादा नहि करबिही? हाँ, मांगतियै, आ नहि दितै तऽ नहियो लितियै। ए नहि लेतियै रा रे, पाइए ला झगड़ा होइ छै। एक तऽ हम मंगलियै नहि, अपने कहलकै जे बड्ड गरीब परिवारसँ छी हम, उधार कऽ दिअ, 1.5 लाख रुपैआ देब। 1.5 लाख? 1 लाख रुपैआ देलक, 50,000 बाँकी छलै। हाँ। कुदि कुदि कऽ, कुदि कुदि कऽ 20,000 रुपैआ जे छै से देलको आ 30,000 बाँकी छौ। ताहि लए हम एकरा जे कहै छियै। वएह उधार कऽ रहल छ? हँ, तऽ उधार नहि करबै हैं? जा, 30,000 लए काँय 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 केने छ। आ मानि लए 30,000 नहिए देलक तऽ की भऽ जेतै? आँय? नहि देतै तऽ की? अरे एक रुपैआ देखा, सास ससुर भेला, बहू भेला। ए है ना हौ? रिश्ता बनेबह तऽ रुपैआ नहि देख। ओहिसँ बढ़िआँ हमरा कहत रह जे पाहुन, हम नहि एको पैसा देब, हमरा बेटीके उधार कऽ दिअ, हम आदर्श विवाह। हाँ, तऽ बुझि लह कि कहि देने कि एको गो नहि देब। तू अपने आप के लेकिन गैछ दिमाग से कऽ। निकला ना। समाज के सामने में गैछ कहा जे नहि दे, नहि दे तऽ हम छोड़ि देबै। समाज पूछता तऽ कहियक दऽ छोड़ि देलकै। देबै। देखा, सएह कह। इंसानियत। इंसानियत छोड़ है। ए। कथी इंसानियत? एकदम बुढ़ारी में इंसानियत बियाह भेला, कोई करे नहि छै। ये आ केना केना केला हन आ तऽ कहलकै जे के दै छै। बुढ़ारी में भेलैया तऽ भागिए जेतऽ छोड़ि के तऽ की कऽ लेबह? आँय? भागि अते जाउ, माने। दोसर बियाह करबै। ए। दोसर करबै। हरदी दोसर चूना लागि करबै। जेतऽ। ये, जरा कि नहि? हरदी चूना लागि जेतै। तीस आ तों हजार लागि तों जाय पंचायती नहि कर, बुझली ना? अपन बात तऽ झगड़ा जखन करे तऽ घर में क्या कर काय काय करे छौ दूरा पर आबि के? घर में? और लोग सबके दिक्कत अच्छा, तोरा दिक्कत होइ छौ ना? हाँ। घर में झगड़ा ना? ठीक छै, जो जो, चल है चल भीतर, ए, चल भीतर चल। ज्यादा अथी कर मैं कोनो कमजोर हाथ देता ठठा के सोच के। ठठा के। बुढ़ारी में गोर हाथ तोड़ता तऽ पता होने चलता। है तऽ तोड़तै हमर ना? समझे वाला पाइ नहि देतै। इशारा काफी होय, समझ जाए। एकरा समझा रहल छै। है जो ना, इशारा काफी होइ छै। जा घर में।